तेजस्वी यादव के बात से जे छै से हम सहमति जताबै छी जे धर्म जे छै से लोकक निजता वाला बात छै। धर्म जे छै से अपन विचार के बात छै, एहिमे आडंबर के कोनो आवश्यकता नहि। लेकिन ओ सिर्फ आडंबर जे छै से अहाँके सनातने में किया देखाइत अछि? अहाँ इस्लाम पर सेहो बाजि सकै छी। जो अहाँ में हिम्मत अइ तऽ अहाँ इस्लाम के बारे में बाजि कऽ देखबियौ। जो अहाँ एतेक बड़का धर्मनिरपेक्ष छी, जो अहाँ एतेक बड़का समाजवाद के लऽ कऽ चलै छी या सेकुलरिज्म के लऽ कऽ चलै छी, तऽ अहाँ इस्लाम के बारे में बाजि सकै छियै, अहाँ बौद्ध के बारे में बाजि सकै छियै, जेकि अहाँ से संभव नहि है। अहाँसँ संभव ई भऽ सकैत अछि जे अहाँ जैन पर टारगेट कऽ देबै, अहाँ सनातन पर टारगेट कऽ देबै, अहाँ सिख पर टारगेट कऽ देबै, या फेर जे सनातन से मिलैत जुलैत जे धर्म छै, जे बहुत सॉफ्ट टारगेटेड चीज छै, तकरा पर अहाँ टिप्पणी कऽ सकैत छी। स्वास्थ्य व्यवस्था सुदृढ़ करबाके राम मंदिर से या सनातन के देवी देवता से की लेना देना? अगर अहाँके हॉस्पिटल बनेबाक अइ तऽ भगवान सीताराम तऽ अहाँके हाथ नहि रोकि देलनि, नहि परशुराम जे छै से अहाँके परसा लऽ कऽ, फरसा लऽ कऽ ओहिठाम तैयार छथि जे अहाँके हम ई हॉस्पिटल के निर्माण नहि करऽ देब। जगह जगह पर टीकाकरण के अभाव भऽ रहल छै, ताहिठाम श्री कृष्ण तऽ अहाँके नहि कहि रहल छथि जे तेजस्वी अहाँ के अपन जे स्वास्थ्य व्यवस्था छै तकरा मजबूत नहि करू। तऽ दिक्कत ई छै जे कुल मिला कऽ बहुत सहजतासँ सनातन पर केओ गोटा टिप्पणी कऽ सकै छथि, कारण एहि दुआरे जे एहिठाम तऽ सबटा राम भरोसे चलैत छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। काल्हि खनी मधुबनी के एकटा जनसभा में बिहार के उप मुख्यमंत्री और स्वास्थ्य मंत्री तेजस्वी प्रसाद यादव कहैत छथि जे जखन अहाँ सबके पैर कटैत अछि तऽ अहाँ सब अस्पताल जाइत छी या मंदिर जाइत छी। कुल मिलाकऽ तेजस्वी यादव के ई बयान जे छै से हमरा बड़ा सारगर्भित लागल। बिल्कुल सही बात छै। तेजस्वी यादव कहै छथिन जे अहाँ सब जब मंदिर जायब तऽ ओहिठाम किछु देबऽ पड़ैत छै, अर्थात ओहिठाम दान देबऽ पड़ै छै, और जँ ककरो पैर कटायल छै तऽ ओकरा अस्पताल जेबाक चाही। बिल्कुल सही बात। तेजस्वी यादव के बात से हम 100% अपन सहमति दर्ज करैत छी। तेजस्वी यादव अपना बयान में आगा कहै छथि जे जहिया नरेंद्र मोदी छठि के नाम नहि सुनने हेता ताहि दिन से हुनका ओहिठाम छठि मनायल जाइत छै। ओ जिक्र करैत छथि जे हम मूड़न कराबै छी, आस्था के तमाम तरहक चीज के जिक्र करैत छथि। मुदा हमरा लगैत अछि जे तेजस्वी यादव के एहि बयान के कनेक एक रति हमरा सब विश्लेषण अगर करबाक कोशिश करी तऽ हमरा सब बहुत रास अगर बयान के निकालै छी तऽ ओहिमे तेजस्वी यादव के कोनो बयान हमरा सबके एहन नहि भेटैत अछि जे अहाँ सबके मस्जिद जाकऽ की फायदा या फिर अहाँके चर्च जाकऽ की फायदा। कारण हाल ही जे छै से हमरा सब क्रिसमस पार्टी तेजस्वी यादव के मनाबैत सेहो फोटो सोशल मीडिया के माध्यम से देखलियन है। और ओतबे नहि, बौद्ध मंदिर जाकऽ तेजस्वी यादव हाथ में कपड़ा लऽ कऽ ओहिठाम जाइत छथि। तो एक तरफ तिरुपति बालाजी में तेजस्वी यादव बेटी के मूड़न कराबै छथिन, अपन केश कटाबैत छथि, और दोसर दिस जब वोट के बात करी तो ओहिठाम जे हुनकर समर्थक सब छथिन या ओहि रैली में मधुबनी जिला में भेल ओहि रैली में जे लोक सब आयल छथि या फिर संपूर्ण देशवासी के ई एकटा ज्ञान देबै के कोशिश करैत छथिन जे राम मंदिर आस्था के विषय छै, हम एकर विरोध में नहीं छी, लेकिन मंदिर जाकऽ की हेतै, मंदिर जाकऽ की हेतै, अर्थात अगर अहाँके पैर कटत तऽ अहाँके अस्पताल जाय पड़त। तऽ हमरा लगैत अछि जे तेजस्वी यादव ई बात के बिसरि जाइ छथिन जे ओ बिहार के स्वास्थ्य मंत्री छथि। और एतबे नहि, अगर हुनकर माता पिताजी के हमरा सब बात करी तऽ लालू प्रसाद यादव और राबड़ी देवी के मिलाकऽ 15 साल तक बिहार के मुख्यमंत्री के कुर्सी पर अगर केओ गोटा बैसलथि तऽ लालू प्रसाद यादव और राबड़ी देवी बैसलथि। तऽ कुल मिलाकऽ लालू प्रसाद यादव और राबड़ी देवी से तेजस्वी प्रसाद यादव के ओ संबंध जे हुनकर माता पिता छथिन, ई बात जगजियार छै, ई सब गोटा बुझैत छै। तऽ जाहि घर में दू दूटा मुख्यमंत्री और ओकरा से इतर अगर हम बात करी तऽ 1.5 साल के पहिलका जे एन डी अलायंस या फिर तखन जे महागठबंधन के सरकार रहे तऽ ताहिमे बिहार के स्वास्थ्य मंत्रालय के जिम्मा तेजस्वी प्रसाद यादव के जेठ भाई तेज प्रताप यादव लग रहैत छनि। और एखन वर्तमान में जे बिहार के स्वास्थ्य व्यवस्था छै, स्वास्थ्य महकमा छै, ओहि के मुखिया स्वयं तेजस्वी प्रसाद यादव छथि। तऽ कुल मिलाकऽ 15 साल के हुनकर माता पिता के कार्यकाल और लगभग लगभग 3 साल के जे हिनका दुनू भाई के कार्यकाल रहलनि हैं, ओहि 15 साल में दुनू गोटे मुख्यमंत्री और एहि 3 साल में स्वास्थ्य मंत्री आ ओहि के बाद जे छै से उप मुख्यमंत्री। जो एहि कार्यकाल में तेजस्वी यादव बुते बिहारक स्वास्थ्य व्यवस्था के अगर चुस्त दुरुस्त नहीं भेलनि कयल तऽ फेर हम की कहि सकैत छी। कुल मिलाकऽ बात ई उठैत छै, जखन बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के किडनी प्रत्यारोपण होइत छनि, ओहि समय में तेजस्वी यादव बिहार के उप मुख्यमंत्री के संगे स्वास्थ्य मंत्री सेहो रहैत छथि। और ई हैरान करे वाला बात छै जे सिर्फ एहिमे मुख्यमंत्री या फिर स्वास्थ्य मंत्री नहीं, लालू प्रसाद यादव के जतेक धिया पुता छथिन ताहिमे से दूटा धिया पुता एमबीबीएस जे छै से डॉक्टर छथिन, लेकिन हुनकर जे किडनी प्रत्यारोपण के अगर बात होइत छनि तऽ हुनका सिंगापुर जाकऽ किडनी ट्रांसप्लांट कराबऽ पड़ैत छनि। हालांकि एहि विश्व में केओ गोटा कतौ जाकऽ बेहतर इलाज लऽ सकैत अछि, लेकिन ई इलाज जे छै से बिहार के एकटा पूर्व मुख्यमंत्री के इलाज होइत छनि और वर्तमान में बिहार के जे स्वास्थ्य मंत्री छथि तिनकर पिता के इलाज होइत छनि। तेजस्वी यादव एहि तरह सक्षम छथि या छला है जे ओ सिंगापुर या फिर अमेरिका से या दुनिया के तमाम डॉक्टर के ओ पटना एम्स बजा सकै छलथि। चलू पटना एम्स तऽ मानि लेलहुँ केंद्र सरकार के हॉस्पिटल छै, लेकिन आईजीआईएमएस में बजायल जा सकै छलै, नालंदा मेडिकल कॉलेज में बजायल जाइ छलै और तमाम तरहक ओहिठाम डॉक्टर्स के एकटा टीम लऽ कऽ अगर लालू जी के किडनी प्रत्यारोपण अगर पटना में होइतनि तऽ निश्चित रूप से ई एकटा बेहतर संवाद लोकक बीच में जैते जे बिहार के पूर्व मुख्यमंत्री, राष्ट्रीय जनता दल के मुखिया और वर्तमान में जे सूबे के स्वास्थ्य मंत्री छथि हुनकर पिताजी के अगर किडनी ट्रांसप्लांट के अगर बात होइत छनि तऽ ओ जे छै से पटना में करैत छथि। निश्चित रूप से जे डॉक्टर वर्ग छै या जे स्वास्थ्य व्यवस्था छै ओहि तमाम तरहक जे माहौल छै ओहि तमाम तरहक लोकक बीच में ई एकटा स्वस्थ संवाद होइतै जे लालू जी के जहन तबियत खराब होइत छनि तऽ अगर जे व्यवस्था बिहार में नहि छै ओहि चीज के व्यवस्था कऽ कऽ बिहार में हुनकर इलाज करायल गेलनि। लेकिन दुर्भाग्य के बात ई छै जे जाहि घर में दू दूटा मुख्यमंत्री होय, दू दूटा स्वास्थ्य मंत्री, उप मुख्यमंत्री, डॉक्टर्स के एते बड़का जखीरा होय, ओहि परिवार से अगर केओ गोटा बीमार पड़ैत छथि तऽ हुनका भारत से बाहर जाकऽ किडनी ट्रांसप्लांट अर्थात जे छै से गुर्दा प्रत्यारोपण करऽ पड़ैत छनि। तऽ ई बिहारक जे सच्चाई छै स्वास्थ्य व्यवस्था के तकर जिक्र भेल। कुल मिलाकऽ जो तेजस्वी यादव एतेक संवेदनशील रहितथि, जखन ओ सरकार में एला तऽ राति में एक दिन टी शर्ट और लोअर पहिर कऽ अर्थात पैजामा पहिर कऽ ओ अहाँके पीएमसीएच पहुंच जाइत छथिन। मीडिया में ई खबर बनैत छै जे तेजस्वी यादव के एला से स्वास्थ्य मंत्रालय में हड़कंप, मुदा स्वास्थ्य मंत्रालय में की भऽ रहल छै या बिहार के कतेक स्वास्थ्य व्यवस्था कोन पैमाना पर छै ई ककरो से नुकायल नहि छै। दरअसल बात ई छै जे सनातन धर्म या हिंदू धर्म के अगर बात करी या हिंदू देवी देवता के बात करी तऽ ई एकटा एहन सॉफ्ट टारगेट छै जकरा विषय में तेजस्वी यादव के पार्टी के अलग अलग मंत्री, कखनो चंद्रशेखर, कखनो कोनो सिंह, कखनो कोनो झा या फिर कखनो तेजस्वी यादव के परिवार बहुत सहजता से ई सब अपन वोट बैंक के लेल जे तरह से लोक के गुमराह करैत छथिन या फिर ई एकटा सॉफ्ट टारगेट छै जे अगर अहाँ के पॉपुलर हेबाक अइ तऽ अहाँ सनातन के गारि पढ़ि दियौ। अगर तेजस्वी यादव में हिम्मत छनि तऽ अपना कार्यकर्ता के ई आह्वान करथिन जे अहाँ मस्जिद किया जा रहल छी या फिर ओ सब जे बड़का बड़का टोपी लगा कऽ जे इफ्तार के पार्टी दै छथिन या इफ्तार में जिनका जिनका आमंत्रित करै छथिन तकरा सार्वजनिक रूप से ओ घोषणा कऽ दैत जे इफ्तार के की जरूरत छै, एहिठाम जे छै से सब गोटा आउ और इफ्तारी के नाम पर हमरा सब हेल्थ चेकअप करै छी। ई संभव नहि छै। नहि ओ बौद्ध के अगेंस्ट बाजि सकै छथि, नहि इस्लाम के अगेंस्ट बाजि सकै छथि, नहि क्रिश्चियनिटी के अगेंस्ट बाजि सकै छथि, कारण एहि दुआरे जे ओहिठाम से हुनकर वोट बैंक खिसकि जेतनि। दरअसल कोनो काज करबाक लेल ककरो आलोचना केनाइ कोनो आवश्यक नहि छै। ई बिल्कुल तेजस्वी यादव के बात से जे छै से हम सहमति जताबै छी जे धर्म जे छै से लोकक निजता वाला बात छै, धर्म जे छै से अपन विचार के बात छै, एहिमे आडंबर के कोनो आवश्यकता नहि। लेकिन ओ सिर्फ आडंबर जे छै से अहाँके सनातने में किया देखाइत अछि? अहाँ इस्लाम पर सेहो बाजि सकै छी, जँ अहाँ में हिम्मत अइ तऽ अहाँ इस्लाम के बारे में बाजि कऽ देखबियौ। जँ अहाँ एतेक बड़का धर्मनिरपेक्ष छी, जँ अहाँ एतेक बड़का समाजवाद के लऽ कऽ चलै छी या सेकुलरिज्म के लऽ कऽ चलै छी तऽ अहाँ इस्लाम के बारे में बाजि सकै छियै, अहाँ बौद्ध के बारे में बाजि सकै छियै, जेकि अहाँ से संभव नहि अइ। अहाँ से संभव ई भऽ सकैत अछि जे अहाँ जैन पर टारगेट कऽ देबै, अहाँ सनातन पर टारगेट कऽ देबै, अहाँ सिख पर टारगेट कऽ देबै या फिर जे सनातन से मिलैत जुलैत जे धर्म छै, जे बहुत सॉफ्ट टारगेटेड चीज छै, तकरा पर अहाँ टिप्पणी कऽ सकैत छी। तेजस्वी जी, अहाँ मंदिर नहि जाउ, बिल्कुल अहाँके समर्थक मंदिर नहि जाइत, कारण ओहिठाम दान देबऽ पड़ै छै। लेकिन अहाँके माँ बाबूजी के समय में बिहार के स्वास्थ्य व्यवस्था केहन छलनि, हालांकि अहाँ नेनपन में छलहुँ, लेकिन अहाँके दूटा बहिन एमबीबीएस डॉक्टर छथि, ओ कतऽसँ पढ़ाइ केलखिन, हुनकर डॉक्टरी पेशा चलि रहल छनि नहि चलि रहल छनि, अपना जीवन कालमे ओ कतेक पेशेंट देखलखिन, कतेक पेशेंट देखलखिन, एहि तमाम तरहक चीज पर अपने अवलोकन करब। अहाँ कहबै जे बाबूजी या माँ हमर मुख्यमंत्री छलथि, अहाँ दुनू भाई तऽ बिहार के स्वास्थ्य मंत्री सेहो रहल छी या छी, तऽ एहि परिस्थिति में बिहार में स्वास्थ्य व्यवस्था के किया नहि सुदृढ़ीकरण भऽ रहल छै? कहनाइ या ककरो ऊपर आंगुर उठेनाइ बहुत सहज छै, मुदा जखन आंगुर स्वयं पर उठैत छै तऽ निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास बयान ओहिमे सँ निकलैत छै। अहाँ सब सार्वजनिक जीवन के लोक छी, तैं अहाँ सबके कुल मिला कऽ बड़ा सोचि समझि कऽ बात करबाक चाही। स्वास्थ्य व्यवस्था सुदृढ़ करबा के राम मंदिर से या सनातन के देवी देवता से की लेना देना? अगर अहाँ के हॉस्पिटल बनेबाक अइ तऽ भगवान सीताराम तऽ अहाँ के हाथ नहि रोकि देलनि, नहि परशुराम जे छै से अहाँ के परसा लऽ कऽ फरसा लऽ कऽ ओहिठाम तैयार छथि जे अहाँ के हम ई हॉस्पिटल के निर्माण नहि करऽ देब। जगह जगह पर टीकाकरण के अभाव भऽ रहल छै, ताहिठाम श्री कृष्ण तऽ अहाँके नहि कहि रहल छथि जे तेजस्वी अहाँ के अपन जे स्वास्थ्य व्यवस्था छै तकरा मजबूत नहि करू। तऽ दिक्कत ई छै जे कुल मिला कऽ बहुत सहजतासँ सनातन पर केओ गोटा टिप्पणी कऽ सकै छथि, कारण एहि दुआरे जे एहिठाम तऽ सबटा राम भरोसे चलैत छै। और तेजस्वी जी अगर अहाँके देखबाक अइ तऽ बिहार के हॉस्पिटल जाकऽ देखियौ, अहाँ तऽ राजधानी में बैसै छी, अहाँ पी एम सी एच के जाकऽ देखियौ, अहाँ आई जी I am S के देखियौ, अहाँ नालंदा मेडिकल कॉलेज के देख लियौ, तऽ अहाँके पता चलि जायत जे बिहार के स्वास्थ्य व्यवस्था की छै। कखनो अपन गृह जिला गोपालगंज चलि जायब तऽ या फेर कखनो अपन माता पिताजी के संसदीय क्षेत्र रहल छनि या फेर अहाँके जे संसदीय क्षेत्र अइ, जे विधानसभा अइ, ते विधानसभा के जे स्वास्थ्य व्यवस्था छै, ओहिठुनका जे जिला अस्पताल छै, ताहि जिला अस्पताल में जाकऽ देखियौ जे ओहिठुनका रोगी के की भेट रहल छै। सनातन पर टिप्पणी केनाइ नहि केनाइ अगर अहाँ करबै तऽ अहाँके आलोचना हेबे करत, लेकिन सनातन अहाँके कतौसँ पैरमे झिझिर नहि बान्हि रहल अइ या फेर कोनो भगवान अहाँके नहि रोकि रहल छै जे बिहारके जे लचर स्वास्थ्य व्यवस्था छै तकरा अहाँ मजबूत करू। एहन तरहक उल जलूल बयान देनाइसँ बचू, कारण एहि दुआरे जनताके लगमे तमाम तरहक चीजके लेखा जोखा छै। अपने सब सेहो तेजस्वी यादव के बयान पर प्रतिक्रिया दऽ सकैत छी। और पहिले कहलहुँ हेँ जे धर्म तेजस्वी के बयान से बिल्कुल हम सहमति रखै छी। धर्म अपन निजता के विषय छै, अहाँ केना मनायब, केना करब, केना नहि करब, ई अहाँके व्यक्तिगत बात अइ। लेकिन सार्वजनिक जीवन में रहि कऽ कोनो मंच पर बिहार के उप मुख्यमंत्री और बिहार के स्वास्थ्य मंत्री जखन ई चीज कहै छथिन जे मंदिर जँ अहाँ जायब पैर कटत तऽ अहाँके मंदिर नहि अहाँके हॉस्पिटल जाय पड़त, तऽ की तेजस्वी यादव में ई हिम्मत छनि जे ओ कहि सकै छथिन जे अहाँके मस्जिद नहि, अहाँके कोनो चर्च नहि जबाक चाही? नहि हेतनि तेजस्वी यादव के कहल, कारण एहि दुआरे जे तेजस्वी यादव के वोट जे छै से खिसकि जेतनि और वोट के लेल नेता किछु करे के लेल तैयार अइ और तेजस्वी तऽ ओहिमे परंपरागत परिवारवाद से जुड़ल जे छै से राजनेता छथि। चूँकि हुनकर माता पिता बिहारक एकटा बड़ पैघ राजनीतिक स्तंभ छथिन, तऽ हुनका बहुत नीकसँ बुझल छनि जे कोन शब्द बजलासँ कतऽ नफा हेतै और कतऽ नुकसान हेतै। आजुक अंक में एतबा, भेटै छी फेर दोसर अंक में और तमाम तरहक जे हालचाल छै ओहि लऽ कऽ अपने लोकनिक सोझा आयब। ता धरि के लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।